हे महारानी कतऽ अते सही सबर क माय हमर एगो साथी के छेका है ओहे में जाइ छियो। तोरा साथी के छेका हो? तो तोरा साथी के छेका हो, तोहर नहीं हो। कतऽ जाइ छी बिना पूछले? एक से बेर कहि देने छी बिना पूछले कतऽ न जो, एहि घर से एक कदम बाहर नहीं रख। तऽ कहले ना हमर बात मानै छी? एहि घर के गार्जियन तू छी कि हम छियै? तऽ हम तोरा परमिशन देबो तहन तू कतौ जेबही कि अपने मने चलि जेबही? और काम धंधा तोरा घर अंगना के नहीं पूरा है? हमर बहुते साथी गेल माय, जाय दे ना। तऽ गेल है नहीं तऽ जाय दही, चुपचाप घर अंगना का काज कर आ जो घास काट के लागे एक बोरा। हाँ गे माय, हमर साथी सबके शादी होय तू ओहिमे नहीं जाय दै छियै। बिहान मने हमरो शादी हेतै तऽ हमरा शादी में के सब हेतै? तू अपना शादी के बारे में एते चिंता नहीं कर। कोनो होटल में नहीं हेतो तोहर विवाह शादी, मंदिर में होतो, मंदिर में। आ तोहर कर कुटुम कोई नहीं हेतो, साथी भाई कोई नहीं हेतै। गे माय, तोरा हम हजार चोटी कहि देने छौ कि उ बंठा जरे हम बियाह नहीं करबो त नहीं करबो, त कैला हमरा पछाई पड़ल छी तू? तू कतबो नखरा करबी ना, कतबो नाक रगड़बी ना, तैयो तोरा वहे बंठा से करे पड़तो। ई हमर फैसला है। आइ गे माय, आइ जे हम तोहर कोख से जन्म रहितो तो कथी हमरा औका बौका से बियाह करा देती? आइ सतबा बेटी छै ते दुआरे ने हमरा बंठा से बियाह करबै छी। बेसी जवान हमरा ले नहीं चला, बुझली हे? उ औका बौका है आ तू कथी विश्व के परी छी हे? अपन शरीर एक बेर देख ना, जना बुझाय छी कथी कुपोषण के शिकार छै। सबटा तोरा कारण से, बुझली ना? टाइम पर तू खाना पीना नहीं तो शरीर केहन रहते गे? माय गे माय, केहन भ गेलै हमर सौतीन का बेटी से न जान। आइ गे, अते खिएलियो पिएलियो सब पर पानी फेर देले। आइ बिना खेले एहन छै नहीं जे खिएबतियो पिएबतियो नहीं त कहिया धारा कता चलि गेल रहती। जै खिबै छौ ना तै लागी जिंदा छै। आ कहियो कतौ नहीं जाना है तो नहीं है तो जो घर जो, जा गाय लागी एक बोरा घास छीन के लागे जो सौरी जो नेप चुबाबै हब। दिन प्रतिदिन एकर मन चढ़ल जाय है। ए पठिया कहली कोई आइलो न हब आ सबसे गाड़ी हमरे केला बोला लेली अहाँ सब? तो बौदी अहाँ बुझबे नहीं कली थी यो, अभी धल में नहीं कोई कर धल वाला न है, तो दुआरे बाव अगाली अहाँ के बोला लेलक। ती भौदी अयतु ने तोहर तो कोनो काम कर द देतो। हाँ कहलिए बाबू कतऽ गेल हब? बाबू? हाँ। बाबू बाहर गेले, बाहर कहिया? काम ते। कहिया चलि आए तो? चलि एतै 2-3 दिन में। आ ये कहली लड़की किया ना फोटो में देखा दो ना कनका। तो तोली बहुत दिन तन अहाँ फोटो में तती देखाब, हम अहाँ के लाइव देखा देब, लाइव सामने सामने में देखा देब ओकरा, टेंशन नहीं लू अहाँ। आ कहली लड़की सुंदर हबा? यो भौदी उ नहीं बहुते सुंदर, बहुते सुंदर। ओकरा आगू में नहीं अहाँ तू तो नहीं थी, बहुते सुंदर है अहाँ तो तलिकिया थी तलिकिया, ओकरा आते सुंदर नहीं ऐठन ताल में ऐ दुनिया में आ ई गाँव में तोय न है। सुंदर है नहीं तो धो धो के चाट, बुझली नहीं? त तेहन बात बजै थी भौजी। आ भैया अहाँ के मानदान कली थी नहीं तो हमर बहू अयतै तो हमहूँ बहू के मानदान करबै ने। आँय तो ई तो आलो हम नहीं कहै छी से बहू के नहीं मानू, मानू तो कनी बढ़िया तरीका से मानब, एक चोटी सर पर नहीं चढ़ाए से पूरा जमीन नाम में करऽ पड़े। दिमाग तो हवा नहीं अहाँ के, कनी सोच समझ के करब कुछो। नहीं नहीं देखियो उ जे अयतै ने ओकरा मानदान सब कुछ करबै ले, बुझलियै? उ जे कहतै ते करबै, लेकिन घर धराली तब हम नाम पर तेना कऽ देबै। आँय आ अगाड़ी पछाड़ी ओ कनिया के नहीं करब, बुझलियै ने? जे जे कहब से से नहीं करब। तो अगाड़ी पता तऽ कनी दिमाग चलेबै। अगाड़ी पताली कनिया के लिए तली तो तो आते तलु आते भऽ गेलै बहिन के सबके घर में झगड़ा होइ छै तऽ हमर बात तू कहलन रहै छै बुझ। सार के बेटी तू एबे कि नहि एबे घूम के? जेठकी ना तू तऽ तू नहि एबे। नाम के अब दू दू गो बहु अभी अकेले अपने भनसा करके खाइ छी। मनुष्य देवा के बेटी चुपचाप चलि आ कहि दै छियौ हम, हमरा जब फीत लहरलौ दुनू के छोड़ के तेसर बियाह कर लेबो अभी हम। बात बुझि ले, हम जे कहै छियौ से कर। कहिया अयबही? अयू हम लाबे की? आँय बमन भैया बोल ना, अयू लाबे। एक मिनट रुक ना, बहु भाई गेल बा बम बम भैया, बम बम भैया रुक ना, बते कहिया अयू लाबे? या इनर्जित बहे कहि तक कला ना अबै छै। ये भौजी चलि अइयौ ने, केला परेशान कर छी भैया के, दिमाग नहीं करू। ककरा घर में साई बहू में झगड़ा होय है? देखियो तो बेचारा अभी तक ले भूखले टोबाए बोआए है, चाव चाव खाए है, तखने दुकान पर किनौना खा सब खा के रहे है। अच्छा ठीक है, ठीक है, लो कथी कहल। मन जे सीधा न भेलु न तोहर, अब तो एके चैला मारबौ कपार फाड़ि देबौ। चल चल काका के गुजारा करै छी। आ ठीक है, जल्दी आ। सुनो ना भैया, कैला भागल जाइ छै, रुकन काम है कने। कल काम रहतो हमरा, ऐसे बढ़ के कोनो काम ना हबा हमरा। हमर बहू भाग गेल, तू राख काम बतियाइ छै एकरा जोरे। की भेल ऐसे बढ़ के हमरा कोई काम न हबा अपने भनसा करे पड़िए दुनू साले बुझली भाई गेल ह तऽ बोला के लेबह ससुरारि जेबह कि फोने पर चलि लेतह मानबे न करै छी तऽ केना सुन न हम कथी कहै छियौ हँ कथी कहियौ तोरा एहन विपद पड़ल हब अभी हमरा दूटा घरवाली हब आ एको गो नहीं घर अपने भनसा कऽ कऽ के खाइ पड़ियत राति दिन दुनू हम कहै छियौ मदद करतौ तऽ भाय छै हौ कोनो एगो लड़की बढ़िआँ नजरमे तऽ करा दे बियाह लोक तीन बहुए ने कहतै जीवनमे हमरा तकलीफ तऽ न रहत एगो बात कहत भैया तोरा दूटा सम्हरबे नहीं करे हा तू तीसरा बा माथ मोड़े न चाहौ रे छोड़ि के भागि जाइ छी सम्हारे के बात हमरा घरमे कोन चीज के कमी खाइ छी पी छी आनंद से रहै छी। मेंटेनेंस कऽ के चलबह दुनू के एक नजर से देखबह तब ने नहीं झगड़ा लड़ाई होता घर में से बात न है अच्छा, बियाह छोड़। करबही तू सब अच्छा जानि छोड़ भौजी सबके बात छोड़ भौजी सब बुझै छी तोरा नहीं छोड़ के आ न होतै तऽ कैये लेबही हम तू देख लिहे अच्छा तब बाद में बुझल जेतै आ कहलियै ग तऽ अपना काकी सबके कनिको नहीं समझाबै बुझाबै छै बिजली ओकर नामो चर्चा न ले हमरा कैला ओकरा से हमरा कोई न्योता न उ एक नंबर के पापी कहत ओ छौड़ी के बियाह होइया लेलहा बकलेलहा जोरे करा रहल है भाई जो लोग मूर्ख रहे छै तेकरा दिमाग है अब ई मोटकी मौगी के नहीं दिमाग कि लोग करै छै अपना से ऊँच खानदान में आ ई अपना से नीचे जोरे करल काल्हि भेलै केहन बुद्धि व्यवहार होतै ओकर बच्चा जे जन्म लेतै सोचै छियै केहन होतै ओ भैया ओ तऽ बात के बात है लेकिन सोचऽ वाला बात ई है कि बहिन के एकरा लोभ कथी के होइ है से ओ ओकरा एहि पंडितबा के बेटा से बियाह करे ला रेडी भऽ गेलै हो आँय एगो बात कहतौ ककरो जीवन बर्बाद करनाइ ककरो हक नहि है बुझल तू सब दर दिया छह ओहिपर एक्शन लऽ सकै छह एना प्यार पीछा नहि करह ओ पंडितवा जे हौ भाई जब 5G पंडित ओ 2 कट्ठा खेत दे रहल है एकरा हमरा काकी के दहेज में उनटे हमरा नैकी काकी के बुझली तै के लोभ से ई ठसकी के बियाह ओहि बकलेलहा जोरे कर कहत धन के घमंड में आ धन के लोभ में जे ई रिश्ता नहीं होता एना जोड़ लेतै आ हमरा सबके एक ठो वैल्यू न करी हम गेल रही घरे कहे अहाँ हमरा बीच में न बोलू अहाँ के छी जब हमरा चिन्हबे न करबै तोरा से हमरा कोन मैटर कोई मैटर ना हमरा ओकरा हमर कहऽ के मतलब भैया ओकरा से तो मतलब नहीं राख लेकिन ठसकी तऽ तोरो बहिन है तऽ नहीं हौ अकर जब बाप मतार जाए जिंदा रहती तऽ कथी उ एना होई देता है तऽ सुन आँय? हम न जबे कहे तू जाके कही ठसकी के हाँ। कि तोरा एना एना दुख दै छै ने तो जाके बम भैया घरे रह के कथी कऽ लै छै हमरा घरे आ जाओ के कथी कऽ लै छै आ हम न जबे लाबे ओकरा घरे अच्छा ठीक है एहन बात हेतै तऽ राखबह तू ने राखबे न कैला अच्छा ठीक है कोनो बात नहीं न ले आ चल एक दिन ससुराल हमरा जाय पड़तौ तोरा चल न चल अब कथी तू झगड़ा कर जाके हम मिलाबै छी ओतऽ ओतऽ हम रहै छी तत की दी हमर थपना थली ने उ तपना आइ पूरा भऽ गेलै दी हमरा मनमे थली ने ओ आइ बज देलै आइ को बात कहू ने यो हम तऽ आइ तली तिया हाथे हम बियाह करबै लेकिन आइ हमरा अहाँके बियाह भऽ गेलै आ टेंशन नहि लू हम अहाँके ने ई तलत्ती पर राखब आ दुनियाके हलेक कुत्ती देब अहाँके आ टेंशन नहि लू कत्ती हमर बाबू ने हमर थाल बाबू के बात नहीं तुनब आ कोनो काम धंधा कत कलक लागी ने तो हम कह देब आ नहीं कलब कथी अपना आरके बहुते गप तप भऽ गेलै आ कथी कहलियै हमरा नहि एगो तुमा दू ने तुमा नहि हमरा लाज लागि रहल है तद की हमें लाते तोन बात ते कहता यो अपना दुनू त घर वाला घर वाली भऽ गेली ने लो हम आँखि मुनि के